एक बच्चा अगर इसकुल जाय लगी है, पढ़े लगी है, तऽ अपने सब एहि देशके भविष्य छी। एहिके हर एक बच्चामे एगो एगो गुण है, तऽ एहि गुणके बाहर निकालैके लागि ट्यूशनके व्यवस्था होइ छै, इसकुलके व्यवस्था होइ छै, जाहिमे बच्चा सब पढ़तै लिखतै आ बच्चा सबके भीतर बुद्धि अयतै, ताहिसँ ओसब सोचतै कि हमर भविष्यमे हम ई बनबै, हम इंजीनियर बनबै, डॉक्टर बनबै। आ जाहि गाँवके बच्चा निमन बनिके निकली है, तऽ ओहि गाँवोके नाम प्रचार होइ छै, ओहि गाँवके इज्जत बढ़ी है। जाहि हिसाबसँ सोच छै, गुरु गुरुजी सबके सोच छै कि बच्चा सबके तैयार कयल जाय, बच्चा सबके जीवनके निर्माण कयल जाय, जे हमेशासँ पीछा भेल समाज है, ताहि समाजके सब संसारके सामने लायल जाय, ताहिके लागि हुनका सबके शिक्षित कयल जेतै। आ ओ बच्चा सब जब एहि गाँवसँ बाहर निकलतै, एहि गाँवसँ टॉप कऽ के जब निकलतै इहे बच्चा सब, तब जाके अपना सबके समाज निर्माण होतै। आ एहिमे हर एक बच्चा कोइ डॉक्टर बनतै, कोइ इंजीनियर बनतै, कोइ पायलट बनतै, जे जाहि चीजमे जेकरा इंटरेस्ट है, ओ पढ़ि पढ़िके जब ओ बड़का क्लासमे जतै, तऽ कोइ न कोइ कोनो न कोनो काम ओ करबे करतै। आ ताहिसँ अगर निमन काम करी कोइ बच्चा अपने समाजमे से, तऽ इज्जत बढ़ी है, आ उएह नहि निमन काम करी है तऽ इज्जत घटी है। अगर आइ तोरी अहाँके समाज आगाँ नहि जाय पायल है, तऽ ओहिके कारण है अपना सबके समाजके बच्चा। अगर बच्चा शिक्षित नहीं है, देश के भविष्य शिक्षित नहीं है, तऽ काल्हिके दिनमे जाके अहाँके गाँव दोसर देश सबमे वा एहि गाँवसँ दोसर गाँवमे केना अहाँके गाँवके नाम प्रचारित होय? जाले तोरी अहाँके बच्चा एहि गाँवसँ पढ़िके दोसर ठाँव पर जाके जॉब कऽ के फेर ओ आके अपना जगह पर इलाज नहि करत वा कोनो जॉब नहि करत, ताले तोरी अहाँके गाँवके नाम ऊँचा नहि होय। अपना सबके देशके भविष्य ही जबते बैठल है सब, एकरा सबके बनाबेमे गार्जियन सबके मदद चाही, जाहिमे स्कूल से जे होमवर्क देल जेतै, तकरा गार्जियन अपना तरफ से बैठाके बच्चाके कहतै कि तू होमवर्क बनो। अहाँके नहि पढ़ल छी, कोइ बात नहि, अहाँ अपन बच्चाके कहियौ तू होमवर्क बनो, आ फेर ओकरा ट्यूशन भेजियौ, ताकि ओ बच्चा जे डाउट है, जे प्रॉब्लम है ओकर, जे ओ नहि समझे पबै है, जे टीचरके नहि बताबे पबै है, से आके ट्यूशनमे बतौतै। आ ताहिसँ अहाँके बच्चा की होइ, धीरे धीरे पढ़िते पढ़िते ओकरा पैसा कमाइ जोकर, अपना पैर पर खड़ा होइ जोकर ओ भऽ जायत।